ओतऽके स्थिति देख कऽ एलहुँ हँ आओर एच एम सरसँ हम जानकारी लै छी जे कमी देखेला आखिर कमी किआ छै। सर, जेना हम ओतऽसँ देख कऽ एलियै तऽ सबसँ पहिल कमी अइ जे मतलब बच्चा ओतेक गर्मीमे, बहुत ही बड़ा ई सवाल उठि रहल छै, बच्चा एतेक गर्मीमे केना पढ़ि रहल छै? मैडम, एकटा कम्पोजिट ग्रान्ट अबै छै जे जहियासँ हम एलहुँ, एखन दुइए बेर एलैए। तऽ ओहि राशिके जे अति आवश्यक काज होइ छै, जेना पानिके सभसँ पहिले जरूरी छलैए, आ ओहिमे ई रहै छै लिखल जे एहि पाइके एतेक परसेन्ट राशि फल्लाँ चीजमे खर्चा, एस्टीमेट बनायल रहै छै, एतेक परसेन्ट राशि फल्लाँ चीजमे खर्चा करब, एतेक परसेन्ट फल्लाँ चीजमे खर्चा करब। ओहि एस्टीमेटके अनुकूल सभसँ पहिले ई स्वच्छतामे हम कलके दर्शा कऽ कल गड़ेलियै। आब अहाँके एक महीना अइ ने, एक एक अब सुनू ने, कहै छी सुनू ने। ओह, जतेक दिन भेलैए हम कल, आब एहि बातपर डिस्कस, हम कल गड़ेलियै यऽ, ठीक छै? 5900 रुपैआ हम बिजली बिल देलियै ओतऽके, ठीक छै? एहि इसकुलमे हम रङ्ग जेना रहै छै ओकर खर्चा करैके, एहि इसकुलमे खर्चा केलियै यऽ। एम्हरके केलियै ने, हाई इसकुलके बाद? हाई इसकुल तऽ कहलहुँ जे कॉल करेलियै यऽ। हँ, सिर्फ कॉल करेलियै आ चारू तरफके बाउंड, एक मिनट, चारू तरफ ओकर बाउंड्रीके कोनो अथी नहि छै? ओ लिख कऽ हम देने छियै एस एस एम। यौ सर। हँ, एस एस एम। 1.5 करोड़ रुपया आयल छलै हन सेक्शन पूरा बाउंड्री के 100 किलोमीटर। आयल छलै कि नहि आयल छलै? नहि नहि, हमरा सबके ऑफिशियली नहि, फेर उएह बात। ऑफिशियली एक जानकारी मिनट, नहि। एक। अहाँके इसकुलमे सर पियून अछि? आँय? पियून अछि? नहि। अहाँ तऽ पियूनके अहाँ वैकेंसी नहि छै, खाली छै या किछु लिखि ओ दै छै सीट इसकुलमे? रहतै तखन ने हम वैकेंसी क्रिएट, सीट नहि छै। तऽ ओकर जे छै, मानि लिअ बाथरूम साफ करऽके, क्लास साफ करऽके, केनाकि ओकर अहाँके अगर दिक्कत हइ तऽ अहाँ लिखि दऽ सकै छियै ने, हमरा इसकुलमे एहिके नहि यऽ, या अलग एक्स्ट्रा जेना बतबै पैसा छी, अबैत हैत जे जब बेसी प्राइवेटमे बेसी जे गन्दा भऽ गेलै, जेना एक मास पहिले ओ हार्ट हॉस्पिटलके एकटा साफ करैवला छै स्वीपर, ओकरा 1400 टाका दऽ कऽ साफ करबेने छै। तहन फेर गन्दा किया होइ छै? आब गन्दा तऽ फेर हेतै, लोक जेतै तऽ फेर गन्दा। नहि, नहि हेतै। केना हेतै? देखियौ, से तऽ बाथरूम अहाँके, अच्छा, ओहिमे सब आदमी कोनो परमानेंटी स्टाफ तऽ नहि छै जे सब दिन साफ करतै। तऽ 1400 रुपया दै छै केना तऽ दै छियै सर? प्राइवेटेमे अहाँ कहलियै अखने। ओ एक बेर साफ केलकै तेकर ओते पाइ लेलकै। एंट्री केना नहि छै? विद्यार्थी सब जे छै साफ करै लए। देखियौ, आब ई बात जे हमरा कहै छी, ई बात अहींके कहब। कनि सुन, एक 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 मिनट, एक मिनट, एक और मास्टर जाए एक एक शौचालय और एक विद्यार्थी एक मिनट, बाहर एक मिनट। जवान मैडम जवान लड़की सब। संजय हमरा बाबू, सबके तऽ पतो नहि अहाँ छलै बुझैत की हमर कान- आर बलि के बकरा हमरा गर्दन पर स्कूल के कान देने पर छै गर्दन सरकार के जे पर नियम छै। अहाँ दुनू बच्चा कंप्लेन केलथि हे जे टीचर के जे बाथरूम छै से बच्चा सबसँ साफ करबबै छथिन टीचर, मतलब साफ बाथरूम मे जाथुन। हमरा एहि बातके नहि जानकारी नहि। हमरा लग कोनो बच्चा कम्प्लेन अहाँके हमरा कहिया हम जानकारी है? हमरा बच्चा आब चलि जाइके रिटायर होइके बाद अहाँ अहाँ लग चलि मैडम जेबै तब कम्प्लेन जानकारी केलनि हैत। तहन अहाँके जानकारी भेटल। हमरा लग कोनो बच्चा कम्प्लेन अहाँ निरीक्षण किया नहि करै छियै? हम तऽ जाइते छियै, देखते देखियौ छियै। तहन अहाँ लग किया नहि बच्चा शिकायत करत? निरीक्षण हम तऽ जाइ छियै। एचएम के ड्यूटी की छै? आइयो से हमरा आइयो कनि हम गेल कहू। छलियै। ठीक कहि रहल छथिन मैडम, जवाब ठीक। एचएम के ड्यूटी की छै? निरीक्षण केनाइ, निरीक्षण देखनाइ। अहाँ एक एक बच्चा के अहाँ कंप्लेन देखियौ जे बच्चा के पढ़ाई भेल। हम आइयो अहाँ गेलियै पढ़ाई के 9:30 मानि बजे। लिअ, एक मिनट सर, अहाँ मैथ्स नहि जानै छियै, सपोज that अहाँ मैथ्स नहि जानै छियै, लेकिन ओकर अहाँ फॉर्मूला नहि जानै छियै, लेकिन अहाँ क्लासमे जाकऽ 2 मिनट साइडमे ठाढ़ भऽ सकै छियै ने, जे टीचर पढ़ा रहल छथिन। अगर अहाँ ठाढ़ भऽ गेलियै तऽ टीचर अगर बैस कऽ मोबाइल देखैत हेथिन या किछु करैत हेथिन, ओ ठाढ़ भऽ कऽ बच्चाके गलत ही सही लेकिन पढ़ेनाइ शुरू कऽ देथिन। ई अहाँके ड्यूटी अछि निरीक्षण मैडम, केनाइ। विशेष एकटा दूटा स्कूल अछि ने। हँ, तऽ अहाँ एकटा कहलियै एखनो जे अहाँ छी, एखन हमरा रिपोर्ट देबाक अति आवश्यक अछि, तखन हम रिपोर्टे तैयार करै छलहुँ। 1/4 भेल आ अहाँ सब चलि या तऽ पूर्ण अहाँ प्रभारी बनियौ या अहाँ दऽ दियौन जे अर्ध प्रभारी हम छथि। ककरा दऽ देबै? हमरा केलासँ हेतै? जे ओहि आधा ओ देखै छथिन तऽ ओ ने, हम ताहि दुआरे प्रभारी जे छथि। सीनियर टीचर छै सर, सरकारके जे नियम छै तकरा हम प्रभारी बना देने तऽ छियै। पूर्ण बनबियौन, दियौन अहाँ जे अहाँके पावर अहाँ दियौ। हुनके काज छै ने। वित्तीय वित्तीय सारा देखरेख तऽ अहीं तऽ करैत हेबै। क्लास अतेक गन्दा। एक मिनट, सरकारके कोनो वित्तीय स्थिति सिंगल आदमी से नहि होइ छै। तकर तऽ कमिटी हैत दू ने। दूटा आदमी से हेतै। कथी अहाँके अकाउंट एकटा हम भेलियै, एकटा इसकुलके वरीय शिक्षक भेलै। के? वरीय शिक्षक जे रहतै, जेना रोहित जी छथि, ओ अहाँ या प्रभारी बनेने छियै, ओ दू आदमी रहतै, सिंगल आदमी से नहि कोनो चीज। अहाँ सबसँ पहिले निरीक्षण करियौ हर क्लासके। अहाँ निरीक्षण करैत रहियौ, टीचरके देखियौ जे टीचर पढ़बै छथि कि नहि पढ़बै छथि। बच्चाके कनि निरीक्षण करियौ जे बच्चाके पर्सनैलिटी जे कहुना कऽ जे अरे अरे सरकारी स्कूलके हम बनबऽ चाहबै ने सर प्राइवेट स्कूल जकाँ, तऽ हम केना नहि बनेबै? अच्छा अहीँ कहू, एच एम छी आ एतऽके टीचरसँ हम पूछऽ चाहै छियनि, कतेक अपन बच्चाके स्कूलमे देने छथिन, एडमिशन करेने छथिन? घर हेतै तऽ पढ़ैत हेतै, नहि स्कूलमे क्या पढ़तै? किया पर सरकार सरकार जतऽ घर हेतै नहि तऽ पढ़ैत हेतै। नहि नहि, वन्दना अरे ग्रामीण हम मास्टर, जतऽके छियै। ओकर तीनटा चारिटा बाल बच्चा छै, पढ़ै छै? नहि, हुनकर आँय? किएक नहि पढ़ै छै? ओ अपन बच्चाके किया नहि पढ़बै छथिन? आबै छै, कतौ ने दोसर कतौ बच्चाके कमी भविष्य देखै छै। खराब करै लए आबै छै। अपन बच्चाके कतौ सरकार नहि। पाइ दऽ रहल एक छै। मिनट। ई ओ बात कतौ अहाँ सब कमी छै। सरकार लग किया नहि रखै छियै? सर, जे उएह अहाँ लए हमरा अहाँ सरकार संजय लए हम बाबू, देखबऽ अहाँ एलियै ने। कलेक्टर छियै, एसपी छियै, डीएसपी छियै। हम सरकारके कहऽ चाहै छियनि जे एहि वीडियोके, हम दर्शकके कहऽ चाहै छियनि जे एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा अहाँ शेयर करियौ, ताकि जे टीचर छथिन से एक मिनट। 2 महीना आगे हमसब की कहलहुँ? एहि सवाल के अन्यथा नहि लियौ। मास्टर अन्यथा नहि लियौ। बहुत नीक सवाल आबैया कि नहि आबैया से जे हमरा आइ सरकारी देखाउ अहाँ रिजल्ट। व्यवस्था नहि छै, हाँ। तें नीक व्यक्ति प्राइवेट जकरा स्कूल औकात से छै, ओ प्राइवेट प्राइवेट स्कूल में दऽ दै छै। स्कूल छै, बच्चा सबके बाथरूम जाइके पानि नहि छै, बाथरूम साफ नहि छै। मर जाइके चाहिए हमरा सबके। हमरा कहैके मतलब सरकारके सब योजना अहाँ छै। सबके 1.5 1.5 लाख, 2-2 लाख रुपया महीना अच्छा, दैए एकटा सरकार। चीज कहू, एकटा चीज हमरा कहू। स्कूल जे जे मिडिल स्कूल, एखन हाई स्कूलके हटाउ, मिडिल स्कूलके जे कमिटी जे अछि, शिक्षा कमिटियो अछि ने एकटा, ओ कमिटी की कऽ रहल छथि? के सब छथि ओहि कमिटीमे? हुनकर की की आ हुनकर की रोल छनि? एक मिनट। हमरा से जवाब। मिडिल स्कूलके अध्यक्ष जे छै से जे वार्ड सदस्य होइ छै सएह होइ छै। वर्तमानमे तऽ वर्तमानमे नूनू जी जिनका कहै छै, जितेंद्र जी। वार्ड नंबर 7 के हँ, ओ छथि। वार्ड सदस्य। सचिव छथि पंकजके कनिया। ओहने आदमी सबके तऽ ओ सब की रोल छनि हुनकर सबके? आँय? कि पेपर पर खाली छथि? हुनका सबके तऽ रोल छनि हम विद्यालय अहाँके पूछऽ चाहै छी, अगर सरकारी स्कूल प्राइवेट स्कूल जब बनि जाय तऽ की अपन बच्चाके अहाँ सब जे प्राइवेटमे पढ़बै छियै से पढ़ेबै? बिल्कुल नहि पढ़ेबै, बिल्कुल सरकारी स्कूल में पढ़ेबै। कमिटी जे छथि, ई की देखरेख कऽ रहल छथि? कहियौ ने केओ। एहिमे एको मीटिंग टा मीटिंग बजबै छियै तैयो ने अबै। कामयाब नहि मीटिंगमे नहि अबै छै। शिक्षा कमिटीके मीटिंग नहि एक अबै। दू यहाँ आदमी लिखित देब। अध्यक्ष आ सचिव। हमरा लिखित दिअ। लिखित दऽ देब। दिअ, हम आगाँ बढ़ेबै। लिखित देब जे नहि अबै छथि ओ सब आ कोनो ओ सब ओकरा स्कूल डिजॉल्व मे कयल जाय, देखरेख ओकरा डिजॉल्व कयल जाय, कमिटी के डिजॉल्व कयल जाय, नया सिरा से कमिटी बनाउ। हैं? अगर अहाँ से अहाँके अगर बर्दाश्त, देखियौ, गलती केनाइ आ गलती बर्दाश्त केनाइ सर, ईमानदारी पूरा निभाबियौ। तऽ जते बच्चा पढ़ऽ एलै से गरीबक बच्चा पढ़ऽ एलै। मिड डे एतऽ चललै स्कूल में, कमिटी के सब रहै छला। किया तऽ चाउर दालि बेचै लेल, हिस्सा लऽ जाइ लेल, हिस्सा लऽ जाइ लेल। आब ओ बंद भऽ गेलैया तऽ घुरि कऽ केओ नहि अबै छथिन देखै लेल। यानी स्कूल के बीज व्यवसाय समझ लेने व्यवसाय समझ लेने छथिन। छथिन। जे जुड़ल छै से व्यवसाय। स्कूल की भेलै? आइ अगर कोनो फंड आबि जाइए तऽ देखियौ, सब कमिटी एहि एतऽ चीज पहुँच के जेता। एहि चीज के एकटा निष्पक्ष जांच हेबाक चाही। जाँच होबाक एकर चाही। जांच हेबाक चाही। एहिठाम बहुत पैघ घोटाला सब छै मैडम स्कूल में। स्कूल जे छै, ई मे स्कूल में अखन जे पढ़ऽ एलै तऽ, एक मिनट सर, स्कूल में अखन गरीबक बच्चा, अखन जते बच्चा पढ़ैत हेतै सब गरीबक। जे 2 रुपया कमाइत हेथिन ने, ओ हुनकर बच्चा नहि पढ़ैत हेथिन। तऽ अहाँ हम की कऽ रहल छियै? गरीबके साथ मतलब विश्वासघात कऽ रहल छियै। ड्यूटी करै छै एहिठाम से। दालि, चाउर लऽ जाइ। प्रभारी प्रभारी बेमानी नहि कऽ सकै छै, बहुत भार छै। सर, ईमानदारी अखन अहूँ नहि कऽ रहल छियै। निरीक्षण अहाँ नहि कऽ रहल छियै। बच्चाके साथ अहाँ एच एम के ड्यूटी छै, एक एक बच्चाके प्रभार छै, कते हम काज करबै? अहाँ डबल प्रभार छै, कते काज करबै हम? सबटा करियौ। ड्यूटी नहि निभा रहल छी तऽ लिखित मे दऽ दियौ। अहाँ अहाँ अपन अनुशंसा के लिए अहाँ देलियै कतौ लिख कऽ? अहाँ अपन अधिकारी के देलियै? देखियौ, देखियौ, जहिया हमरा प्रभारी बनेलक तहिए हम कहलियनि, हमरा से नहि सम्हरत, हम नहि लेब। जहिया पर कहियौ, एहि चीज अहाँ अथी पर रिपोर्ट करू। अहाँ बजियौ जे अहाँके की, अहाँ की कहलियै तऽ अहाँके कहलक जे अहीँके बनऽ पड़त। जाहि दिनमे अहाँ मजबूरी प्रभारी छै, बनैके एच एम के सम्भावना बोर्ड रहै, दमन बाबू हमरासँ पहिले रहथिन तऽ ओ रिजिग्नेशन देलखिन जे हम प्रभारी नहि रहब। सीनियर टीचर आबि गेलखिन तऽ हम बी ओ लिख रहथि, हम बी ओ, हम प्रभारी, हमरासँ नहि चलत विद्यालय। बी ओ ओहि पेपरके बढ़ा देलखिन डी पी ओ लग मधुबनी। तऽ ओहिठाम कहलियनि डी पी ओ के, सर, हमरासँ प्रभारी नहि हैत, हम प्रभारीके सक्षम नहि छी, हम प्रभारी नहि हैब। हम विजय झा सेहो रहथि। विजय झाके चिन्है छियै ने? बिहारके। नहीं, किसी भी कीमत पर आप ही को बनना है, because you are senior than all, आप ही को प्रभारी बनना है आ नहीं पर तो हम रिजिग्नेशन लिख के आपको दे देब। नौकरी छी, रिजिग्नेशन तऽ नहि हम दऽ सकै छलियै। ओहि परिस्थितिमे हम प्रभारी बनलहुँ। अखनका समयमे संजय बाबू जतेक प्रभारी हेता सब कनैत हेता। मतलब प्रभारी कखनो कतहु ने कतहु मजबूरीमे बनायल गेल हँ, जो ओ प्रभारीके एलिजिबल नहि छथि। अहाँ प्रभारी? हँ, हम तेहने स्थितिमे बनल छी। यानी कतहु ने कतहु शिक्षामे जे है से बहुत बड़ा घोटाला भऽ रहल। हम अपन दर्शकसँ अनुरोध करब जे एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू, जे हमर नया शिक्षा मंत्री बनलथि हेँ हुनका तक ई जे छै से वीडियो जानि आ ओ शिक्षामे जे छै जे सुधार करथि। हालाँकि ई स्थिति महारानी कामसुंदरी विद्यालयके ही नहि अछि, ई बिहारमे जतेक इसकुल अइ सबके स्थिति एहने अइ। तऽ हम हुनका शिक्षा मंत्रीसँ अनुरोध करब जे विशेष टीम लगाकऽ, विशेष टीमके गठित कऽ कऽ विशेष प्रकारसँ शिक्षापर जे छै से जोर देबाके छै आओर शिक्षाके पद्धति जे छै से पूर्ण रूपसँ बदलि जेबाके चाही। जे एलिजिबल नहि छथि, जेनाकि एतऽ प्रभारी कहलथि हेँ जे ओ एलिजिबल नहि छथि, आ बहुत एहन अगर नहि छथि, ओ अपना मुँहसँ एक्सेप्ट केलथि हेँ जे हम एहि प्रभारीके योग्य नहि छी, तऽ जे योग्य नहि छथिन हुनका हटा कऽ जे योग्य छथिन हुनका देल जाय, ताकि जे ई बच्चा, जे गरीबके बच्चा जे इसकुलमे पढ़ऽ आबै छथिन हुनका साथ आइ होइ आओर नीक जकाँ पढ़ाइ होइ, तऽ जाकऽ जे नीक परिवारसँ बच्चा प्राइवेट इसकुलमे जाइ छथि ओहो अपन बच्चाके सरकारी इसकुलमे पढ़बै लए भेजथिन।